तोड़ देंगे। अरे हम सुने थे कि जो है मर्द ही चोर और डकैत होता है, यहाँ तो महिला भी डकैतनिया है का। ए डकैतनिया रुक जाओ, नहीं तो हम झटहा मारेंगे यहाँ से। ए चौकी हरामजादी, गांव घर में घूम करके महिला को जो उलझा लेती है और उसके घर में डाका मार के जो क्लियर हो जाती है। आप तुम रुको, आप तुमको पकड़ ले नहीं छोड़ेंगे। अगर तुम नहीं रुकेंगे तो फिर हम देखा फिर दिखा देंगे। रुका, अरे किधर घुस गई, किधर घुस गई? देखिए देखिए देखिए, अरे अखने हम जो है पीठ पर खेहा रहे थे, हैं? आ कता नहीं कता फिरार हो गया। अरे कहाँ गई? अरे चौथी हरमजादी, बुझिए हाथ से बुझा निकल गया, हाथ से निकल गया। आए क्या करें, हफिया जाते हैं, हफिया जाते हैं का। अरे जुआन थे तो उस समय में कैसे कैसे बहाल हो गए दौड़ करके, आए बायां हाथ है गोला फेंक करके, लेकिन अब जो है बूढ़ के शरीर हो गया, ज़्यादा दिन नहीं दौड़ पाते हैं ना, दौड़ते हैं कि फक फका जाते हैं। लेकिन क्या करेंगे, ड्यूटी है, ड्यूटी को पूरा फर्ज निभाना पड़ेगा। अच्छा ठीक है, आज ना कल तो धरेबे करेगी, जान नहीं छोड़ेंगे उसको, हम जान नहीं बख्शेंगे। बाप रे बाप। सॉरी। एहिमे सॉरी के कोन बात है? हम अहाँ की से बात? टकरा गेली ताहि दुआरे सॉरी। की बात, एना भागल की आबै छी? केकरो कुछो चोरा लेलियै की? नहीं नहीं नहीं, किछु नहीं, किछु नहीं। तऽ फेर हम चोरनी छी। एना की हाइप रहल छी, जेना बुझाय कि बहुत दूर से अहाँ दौड़ के एलियै हन? देखियौ, बात दरअसल एहन छी ने कि हम रास्ता भटकि गेल छी। तऽ रास्ता भटकि गेलियै तऽ फेर हकबे किया छियै? कोई पीछा पड़ल है की? किछु दू चारिटा छौड़ा छलैए ने, तऽ ओ हमरा पाछा पड़ि गेल छलै। बुझियौ, सही बात कहै छी, अखन के दिन समय खराब छै। कन जखने कोनो सुंदर लड़की के देखै छै ने, तऽ दू चारि गो छोरा लफुआ उचक्का सब गजेरी भंगेरी नशेरी सब ने ओ पीछा पड़ि जाइ छै। हाँ। अच्छा कोई बात नहीं, कहली अहाँके जाय के है कतऽ? पता नहीं। पता नहीं? अहाँके एड्रेस पता की है, कतऽ घर भेल? बात छै कि हमर ऑल फैमिली, हम पूरा परिवार जाइ छलियै ने, तऽ ट्रेनमे सब कोइ चढ़ि गेलै, हम चढ़ैवला रहियै, पानि लाबऽ चलि गेल रहियै कि ट्रेन खुलि गेलै, भटकि गेल छी मरोबर। सुनू ने, तऽ घबराउ नहि। हाँ। कते दिन से भटकि गेल छी अहाँ? हम 3 दिन से। 3 दिन से? कुछ खेलिए पिलिए कि नहि, कि भूखले प्यासल छियै? किछु नहि, किछु नहि। देखियौ, एकटा राही मोसाफिर छै, भटकि गेलै रास्ता, आ कुछ खानो पीना नहि खेने छै। सुनू ने। हाँ। अगर अहाँके बुरा नहि लागत एकटा बात कहू? कहू ने। कहली कि पासे में हमर घर छै, बगले में, तऽ अहाँ चलू हमरा घर, ओते पर खाना पीना खिया देब। एड्रेस पता अहाँ अपना घर के देबै ने, तऽ हम घर पर अहाँके पहुँचा देब। कते नीक लोग छियै अहाँ। अकेला आदमीके, कोनो जेंट्सके तऽ अपना घरमे लैए नहि जाइ छै, अहाँ एकटा लड़कीके असगरो देखके अपना घर लऽ जाइ छी। अरे एकरे नाम तऽ कहै छै इंसानियत। एक इंसान दोसर के मदद नहि करतै तऽ फिर इंसानियत कोन चीज के रहलै की? हाँ। ठीक छै, तऽ चलू, चलू हमरा साथे। ठीक छै। घबराइ किया छी? हम छै, ई हमर गाँव छै, हमर इलाका छै, डेराउ नहि। ओ छोरा सबसे हम लड़ि लेबै, जे भी उचक्का होतै। चलू। ठीक। चलू हमरा साथे चलू। छौड़ा कतऽ रहि गेलै, कतऽ नहि, से नहि जानि। एते गो बेर बीतलै, गेलै पढ़ै लए से एखन तक नहि अयलै। हमरा तऽ मोनो घबराइ गेल। दिन समय से खराब छै। आँय, कतऽ टाइम लगा देलकै, कतऽ नहि, पता नहि। हमरा केकरासँ पुछिए गऽ? आँय, केकरा पुछिए जे कतऽ छै हमर छौड़ा, कतऽ नहि छै? किनका आओर देख लै छियै, नहि एतै ने तब जैबै ओहि पेटकुना बेटासँ पूछै लए जे कतऽ हमर बेटा रहि गेल। ई छौड़ाके 100 दिन समझाबै छियै जे बाबू रे, जाइ छऽ पढ़ै लिखै लए तऽ पढ़ि लिख कऽ सीधे मुँहे घर जा। पता नहि, जरूर कोनो छौड़ा संगे ई हेतै घुमैत फिरैत, जे घुमैत फिरैत हेतै, टेंशन होतै तब ने। देखियौ, इहे हमर घर भेलै आ ई हमर माय भेलै। गोर लागू एकरा, गोर लागू। ई हमर माय भेलै। बाबू तऽ हमर एहि दुनिया में रहले ने, एकटा माय छै एकटा हम छियै, बस। अच्छा। दुइये गोटा घर में छियै। कहलियौ माय। बौआ के छथिन? अरे के छै, एकटा इंसान छै और के छै? एकटा इंसान छै। अरे हम बुझलियै इंसान छियै, लेकिन केकर बेटी छियै आ उठा कऽ तू घर लऽ एली हन? दिन समय खराब छै, एको बेर सोचै छी तू? आँय? माँ ई रास्ता भटक गेलै, एकरा पता नहि है। सब फैमिली ट्रेन पकड़ के कतौ जाइ छलै तऽ राजनगर स्टेशन पर ई उतरलै पानी लै लए आ तब तक ट्रेन खुलि गेलै। ट्रेन खुलि गेलै, रास्ता भटक गेलै। बेचारी बौआइ छलै ओनी, आ ओहो की एकरा पीछे 4 गो छोरा लागल छलै, गजेरी नसेरी भंगेरी। ओ तऽ बुझिए हम भेट गेलियै लऽ कऽ चलियै, तें नहि तऽ एकरा साथ की से की कऽ देने रहितै। कहलियौ अरे के कोन जाति छियै नहि छियै, आँय? आ डायरेक्टे जे तू घरमे लो अयली हन, केना ओकरा हम रह देबै घरमे? अरे कथी भऽ गेलै? तूहू एकटा औरत छी, ओहो एकटा औरत है, औरत के दर्द तू नहि समझ सकै छी? आँय? रे हम बुझलियै औरत छियै, ओहो औरत छै, हमहूँ औरत छियै, लेकिन दिन समय खराब छै। लोक देखै छियै रंग रंगके भेष पकड़ि कऽ अबै छै, घरमे घुसै छै। आब चोर छै कि की छै नहि छै। तोरा एकरा चेहरा मोहरा से लगे है कि चोर हो? देखी तऽ कते मासूम है बेचारी, दुखियारी है कन, दुखल है कन, विपत बेचारी के पड़ल है ऊपर। अरे केकरो कपार पर नहि लिखल रहै छै जे ई चोर छै, ई बेईमान छै, ई डकैत छै, ई छिनार छै। माय बुझलही? तू ज्यादे नहीं बज, बुझली ना? बेचारी 3 दिन से भूखल, एकरा खाना पीना खिया दी, आराम के एकरा जरूरी है कन। तू ज्यादे दिमाग नहीं लगा, हमेशा खाली उल्टा पुल्टा बात सब सोचैत रहै छै। ठीके छै। कहली कि माई के बात के बुरा नहीं मानब। अब गांव घर के लोग है तक रंग बिरंग के बात सब सोचैत रहे है ना। और नहीं तो अहाँ लड़की छियै ना, तऽ लड़की पर कनी दिक्कत भऽ जाइ छै, केकर बेटी छै की छै नहि छै। गांव समाज के लोग सब देखते तऽ की कहते, मंगला कोनो लड़की के भगा के लेलकै हन, तरह तरह के बात सब लोग उड़बा उड़ेते ने। नहीं, ज्यादा दिक्कत है तऽ हम चलि जायब। नहीं नहीं नहीं, केहन बात कहै छी, केहन बात कहै छी? हमरा चल तऽ किछु समझेमे नहि आबै छै। चल। आँय? चलू अहाँके खाना दै छी, कतऽ निकालि के के खाना छियै खिया। नहि माय हम छियै? एकरा खाना पीना खिया दै छियै, चल। जो दाइ, केकर बेटी छियै नहि छियै, चोर छै कि डकैत छै कि की छै कहलियौ नहि छै। कोई एतो न पूछेला, एहि दुआरे कि 4 गो लड़का एकरा गुंडा पीछे लागल है। कोई एतो न पूछेला जे कोई लड़की आयल हन तऽ कहिए नहि आयल है, बुझली? हाँ कहिए नहि आयल है। रे छोरा, बाप रे बाप रे, ओकरा भगा दही न, अपन कतौ स्थान अपन दोसर खोजि लेतै। हम रार मसोमात आदमी छियै, आ कोनो तरह के जे बात हेतौ छोड़बा तब तोरा हम बतेबै। अरे कोनो बात नहीं हेतै, बुझली ने? कुछो नहीं हेतै, तू अपन काम कर बस। कोई एतो खाली कहिए नहीं जे कोई लड़की आयल। सहिए लोक कहै छै जे दुनिया से जीत अयबै लेकिन बाल बच्चा लग लोक हारि जाइ छै। आँय, आब जे हम जबरदस्ती घीचो के भगेबै तऽ ई छोड़ा टंडप करतै, लऽ दऽ कहतै एगो अकलौता बेटा छै, छुच्छे दुलार छै। की करू, की रह दै छियै, जे हेतै से बुझल जेतै। होशियार, खबरदार, होशियार! अरे कोई आंगन में है? आ घरवारी। है के छी? देखिए मैं दरगोजा जी हूँ, बुझे कि नहीं बुझे? हाँ। हम एक मुजरिम को तलाश कर रहे हैं। है तऽ पागल छियै अहाँ? आँय, मुजरिम के तलाश करै छियै तऽ हमरा अंगना में की करतै मुजरिम? आँय? अरे वो जो है डकतनी जो है गाँवे तरफ भागी है, गाँवे तरफ, बुझे कि नहीं? डकैतनी? डकैतनी, डकैतनी। पहले आपने सुना होगा कि मर्द लोग जो है डकैत और जो है चोर होता है। हाँ। लेकिन हमारे फाइल में अखनी जो है लड़की डकैतनिया है, बुझे? लड़कियों डकैत होइ छै? न जाने कितना घर में वो सेन मारी है, कितना का धन दौलत लूट करके भागी है, उसी का तलाश हम कर रहे हैं। क्या आपके अंगना में वो आई है? जा है, हमरा अंगना में की करे ले अयतै कोई डकैतनी आ डकैतबा? आँय, हमरा कोन सोना आ सरफी छै आ कोन अथी छै, की कहै छै, रुपैआ के गगरी गाड़ल जैतै हमरा अंगना? हमरा अंगना में कोई नहीं छै। गलत देखिए, फैमिली भऽ गेल अहाँके। सावधान रहिएगा, सतर्क रहिएगा, नहीं तो आपके अंगना में भी आ सकती है वो, है ना? और तरह तरह के बात जो है आपको बता करके बातों में आपको उलझा लेगी और आपसे सोना चांदी रुपया पैसा सारा लट कर ठक करके और फेर हो जाएगी। अच्छा अहाँ भने हमरा कहि देलहुँ ई बात, ठीक ना? बहुत बहुत धन्यवाद अहाँके सतर्क करैके लेल, लेकिन हमरा अंगना नहि कोई एलै हन। हम तसगरे रहै। सही में बोल रही हो कि झूठ बोल रही हो? है भगला के है, झूठ बोल कोई रही। नहीं आई है तुम्हारे अंगना? हमरा अंगना में के हेतै? हम दुइये में बेटा रहै छै, ओमे हमर बेटा गेलै हन पढ़ै लए, से ओनही छै, एबो नहि केलै। ठीक है। ठीक है। अगर जब ये इस तरह का बात हो आप सब सही जो है फोन कर दीजिएगा नंबर पर, ठीक छै। है ना? ठीक एक है। 112 नंबर पर, ठीक है? ठीक ठीक छै, ठीक। ठीक है, मैं चलता हूँ। ठीक। ओके, खबरदार, होशियार। दैया के दैया, अखन तऽ हम बचा लेलियै कि इएह छौड़ी नहि तऽ छियै। कोई बात नहि, अपना बेटासँ पूछै छी। मंगल। आउ, कहलियौ माय। हाँ। खाना पीना खिया दिले एकरा, बुझली? हाँ। तू अपने तरह एकरा सुता लही, किया तऽ लड़की वाला बात है ना, आ हमरा तरह तऽ कनि दिक्कत भऽ जेतै, ताहि दुआरे तू अपने तऽ सुता ली। दुनू गोटा जे है माय बेटी नहेते जे है, दुनू गोटा एक जगह सुति रह। एलिया। अभी हम कुछो नहि सुनबो, कोनो बात नहि सुनबो। की भेलै, की कहै छी? कहलियौ कि अरे पुलिस आयल छलै। पुलिस आयल छलै? हँ, अंगना में पुलिस आयल छलै। कथी लए? अखनी कहलकै कि अहाँके अंगना में एगो लड़की आयल हन, डकैतनी छियै, डकैतनी आँय, घर में चोरी करै छै, ई करै छै, ओ करै छै। रे बेटा रे, ओकरा अखनो भगा दे। अरे होते कोई लड़की, हर लड़की चोर थोड़ी रह, हर लड़की डकैत थोड़ी रहे है, हैं? होते कोई लड़की कोनो डकैत होती कर, ओकरा मुंह कान से तोरा लगे हो कि चोर नहीं होता, डकैत नहीं होता है? नहीं, से तऽ नहि लगै छै, मुँह कान सब सुन्दरे लगै छै। उहे ना कहै छियो, तें दुआरे सहिए कहै बात छी। खत्म कर। जे भेलै से ओ पुलिस के काम है अपन चोर के पकड़नाइ, अपना सबके कथी है? इंसान छी, इंसानियत निभा। चल। ठीक। सुत। छै, सुत गो, तुम जाइ छी। कहलहुँ हाँ। एते पर सुति रहू हमरा माय साथे, बुझलियै? उठू दाइ। ई हमर माय नहि, अहों के माय भेलै। आ दुनू गोटा साथे सुति रहू, कोनो चीज के दिक्कत नहि हुए। लिअ, आराम करू, थाकल मारल छी, सुतू। एनी चलि माय, तू एनी चलि। सुत रह। हाँ, अपने घर बुझबै, बुझलियै? आ कोनो चीज के जरूरत तऽ पड़त उठा देबै। हमरा उठा देम, ठीक ने? आ डरे मुराम नहि, चैन से रहू। सुति रहो माय। भर पेट खाइ लू। माय। हाँ बेटा, उठ। कहले कि तू सब आराम कर, हमहूँ अंदर में आराम कर लै छी। जा, सुत रहू। अरे बाप रे बाप, कते चाँय चाँय करै छै बुढ़िया, दिमाग खराब केने रहै बुढ़िया। तऽ हमरा भगाबऽके फेरामे छलै, लेकिन हम एना भागऽवला छियै? हम प्लान कऽ के निकलै छी कतहुसँ। जब तक प्लान नहि भेल तब तक काम नहि भेल। पहला नींद छै, आरामसँ सुतऽ दै छियै। घरमे देखै छी ओ छौड़ा सुतल छै कि जागल छै। एहिमे तऽ कोनो नहि छै। सुतले छी बुढ़ियाके, आ घरमे छौड़ा सेहो फोप घीच रहल छै, ओ घा ओ घा। निकलि जाइ छी। छौरी रहै से कतऽ गेलै? छौरीके मोटरियो नहि छै। अनजान आदमी छै, ओहोमे कहै छै चारि गो गुंडा ओकरा पीछा करै छलै। कोने चलि गेलै कि दाइ? कि घोड़ा लऽ कऽ चलि गेलै? नामो नहि जरै छै छौरी। ओहि घरमे तऽ नहि छै। ओ हमरा बुझाइए जे हमर बेटा लग चलि गेलै। गे दाइ, दिन दुनिया खराब छै। बेटा लग छै तऽ हटा दै छी। बेटा तऽ असगरे सुतल छै, गेलै कतऽ? एगो काम करै छी, हम अपना बेटेके उठा दै छी, देखते केने गेलै केने नहि। बौआ मंगल रे, हे मंगल बौआ, बौआ रे, ने तो ये मारा कथी कहाँ छै गई रे? ने उठा ले, उठा ले। बाप रे, दाइ बारे। रे बा ने हमर बैग छै ने अटैची छै रे छोड़ा उठा रे भगवान हो रे तू ने की वाला उठा रे जल्दी रे की भेलो कथी लग की भेलो की भेलो की भेलो जा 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 जा। सारा धुआ गलियो की भेलो देखो, कथी ला मारै छी? कहैत रहै छौ ये भेलौ की? हाँ, की भेलो बाप कालुआ भेलो लुटि लेलकौ सब चीज लूटि लेलका कथी के के लूटि लेलकै नींद टूटलै ने छौरी छै ने ओकर मोटरी छै आ घर में ने ई कतऽ गेलै? लड़की कतऽ गेलै? वाला ने बेच हम की जाने गेलियो कतऽ गेलो रे कोन मासूम के छौरी के उठा के लेली से आय बाप रे बाप कथी कहली गे मैयो घर में इटाची नहीं छौ गे अटैची में रुपैया छलै आ गहना जेवर सब रखने चलिए लो गेलै की जाबे कहै छै जकरा नहि चिन्है छी तकरा घर अंगना किया नहि छी किया नहि छी लेकिन नहि बुझै छै धानी बाबा बनै छी रे गे त हम की जाने गेलै कि उ चोर है कि डकैत है कि की है नहीं है ओकरा माथा पर थोड़ी लिखल छलै हमरा त कहलकै जे हमरा एना एना बात है दू चारि गो लड़का पीछे पड़ल है कन तें हम जान बचा के भागली हन कन हम रास्ता भुतला गेली हन परिवार से बिछड़ गेली हन अब ककरो जे लड़की भऽ के एहन बात कऽ दे तऽ ककरो भी दिल माया लागि जेतै ने नींद हमरा टूटल हन हम कहिए जोन केनू गेले एला गेलियो तोरा देखे ले तऽ घरो में सामान सब नहीं है बाप रे बाप ई तऽ बहुत बड़ा धोखा भेलो अपना साथ बहुत बड़ा छल भेलो पुलिस आयल छलै ओ हमरा कहने रहे जे अगर एहन ओहन लड़की सबके देखबै हाँ। तऽ हमरा 112 नंबर पर कॉल करब जल्दी कर फोन कर जल्दी कर बेटा फोन कऽ दै बाप रे छियै बाप रे लूटि गेलियौ रे रे घर में फोन कऽ जे दै हो छियै। रहो हेलो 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 दरगोजा जी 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 नमस्कार बोलिए सर कहली कि हम मंगलपुर से मंगला बजै छी मंगलपुर से मंगला बोल रहे हैं हाँ सर एकटा राही मुसाफिर लड़की हमरा भेटल रहे रास्ता में जी, हमरा जी। उठा के अपना घर में पनाह देलिए घर में रखलिए हमरा सबके दिल जीत लेलकै आ तब कहीं देर ओकरा आराम करे ला देलिए इटाची बक्सा पेटी सब रुपया पैसा गहना जेवर सबटा लऽ के भागि गेलै दरगोजा जी बूझो बूझो अरे यही यही चीज को तो अभी तुम ढूंढ रहे हैं गांव घर में एगो डकैतनी लड़की है सर तऽ कनी पता करू कनी खोजू भाज लगाउ खोजू हमहूँ रास्ता में निकल निकल गेल छी हाँ, दरगोला जी आ अटैची हेतै ओकरा हाथ में आ बैग हेतै ओहि अटैची में हमर रुपैया गहना सब अच्छा छलै। ठीक है ये टैक्सी कैसा है कौन रंग का है लाल छै लाल ठीक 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 है है हम सर सर तहकीकात करते हैं सर खोजू हमहूँ सब निकले छी खोजे लए ठीक ठीक चल ले जल्दी चल ले चल, तोरा चल, चक्कर में हमर धन चल, संपत्ति चल, घुरलै। हरम चाची कहीं की आय अरे तुम्ही को तो हम तलाश कर रहे थे आय उस दिन हमको जो है चकमा दे के घुस गई कहीं सब बुझाती है चलो यार गलती हो गया छोड़ दीजिए बुझाता है वही मंगलपुर के मंगला का ये टाइटी है लड़का वाला फोन किया था नीचे ना सामान उसको ले दे जा रहे हैं दीजिए उसी के घर पर ले जा रहे हैं उसी के घर पर ले जा रहे हैं चला चल बाप रे बाप कता सर सर आप ही मंगला है मंगलपुर के ई है हमर इटाची है बैग हमरा घर से निकाल के लऽ के भागल जाइ छलै यही ये तो अच्छी ये तो लड़की जो है डकैतनिया है सही बात कहै कि भोली भाली सूरत जे है ना ई बहुत आदमी के बिगाड़ दै छै खराब कर दै छै आँय ई खूबसूरत चेहरा अंदर से एकदम एते गंदगी मैल एते खतरनाक चोर डकैतनी कही के ये बंगाल से आई है बुझे एकरा पर कहियो विश्वासो कऽ सकै छियै कोई भरोसा कऽ सकै छियै एहन वेशभूषा देख के आ देखो केहन एक नंबर के लुटेरी निकललै दरगोला जी धोची के खाइयो ले देली सुतैयो ले देली कहली केकरो बेटी छियै जुआन जपट छै आँय दिन समय खराब छै कोइ गलत नजर से हाथे पकड़ि लेतै कुछ कहिए देतै केकरो इज्जत देनाइ सिखै हमसब इज्जत देबै तऽ- खामोश आपके तो आंगन में मैं आई थी ना मैं आई थी ना आपको समझाई थी ना हाँ? आई तो थी तो आप क्या बोले आप क्या बोले कि कोई नहीं आया है मेरे आंगन में हुँ? लेकिन आज हादसा हो गया ना सही बात सही बात जकरा जान बचेलिए जकरा नीक समझलिए से आइ हमरे साथे विश्वासघात कर सर एकरो गलती नहीं हमर माय के हम ही एकरा मना केने छलियै जे केकरो नहि कहै लए बुझिए एहि दुआरे केकरा बुझिए। देखलियै सुंदर भोली भाली तऽ हम कहलियै एहन नहि हेतै आब हमरा की पता एक नंबर के गुंडी है कन ई डकैतनी है कन चोरनी मुझे है को कन घर में लुटेरी तुम है बना दिया था कितना गलती किया तुम हैं न जाने कितना घर को ये लूट करके जो है यहाँ से ट्रांसफर कर देती है रुपया पैसा धन दौलत ए, इसमें क्या है इसमें और क्या है कुछो नहीं कुछो नहीं होते सर कथी होते पैसा भेज देते होते चोरा चोरा के हाँ, सर हाँ। एकरा छोड़ब नहीं जब ये एकरा पर डाका तेहन मारती दफा होगी- लगा तेहन दफा लगा कि एकरा बेल नहीं हुए ठीक है ठीक है लेकिन आप लोग सतर्क रहिएगा सुरक्षित रहिएगा और ऐसे लोग जब ये आंगन में आते हैं तो तुरंत 112 फोन कीजिए सही बात कहै छी आइ हमरा पता चलि गेल कि कोनो अनजान व्यक्ति होय राय मुसाफिर होय केकरो अंगना घर में पनाह नहीं देके चाही हाँ। घर में नहीं रखे के चाही नहि तऽ एना करतै तऽ जेना हम लुटा गेलियै तेनाहिते लोक सब लुटा जेतै। केकरो लुटाइए पर कोई जाएगा। भरोसा नहि करतै, कियाकि घोर कलयुग चलि रहल है ना, केकरा पर के विश्वास करतै? लऽ जाओ दरोगा जी, लऽ जाओ। आए लऽ चलो। जाओ पकड़ के। चलो चलो, अब जेल में जो है मच्छर मारते रहना, समझे? आ मूंग दाल डाल करके खिचड़ी खाते रहना। गलती हो गई। अरे बा, अच्छा बोले। लऽ जाओ सर। चल। दर्शक बंधु, और आप लोग क्या देख रहे हैं? हैं क्या आप टुकु टुकु ताक रहे हैं? ये हादसा आपके घर में भी हो सकता है। ऐसे ऐसे गुंडी, ऐसे ऐसे जो है डकैतनियाँ गांव घर में घूमती रहती है, टहलती रहती है और बातों में महिला को उलझा देती है। काहे कि गांव घर में जो है जाहिल गमार सा औरत होती है जो पढ़ी लिखी नहीं रहती है, उसको उलझा देती है और ऐसे ऐसे औरत जो है उसको लूट करके रुपया तुरंत रफू चक्कर हो जाती है। तो आप लोग सतर्क रहिएगा, सुरक्षित रहिएगा और ऐसे ऐसे लोगों पर ध्यान दीजिएगा।